छी? हँ, की भेलौ? ई तोरा एकटा बात लए इजाजत लेबऽ के तोरासँ। ए बाबा, अच्छा रुक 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 कनिक रुक। तर बुढ़िया, सुन ना पहिले तऽ सुनि कऽ ने एकदम मन खुश भऽ जेतौ। कहू की? तऽ हम सोचै छलहुँ हेँ जे एना किछु करियै, तोरा पप्पाके सबके नहि खूब नाम रोशन होइ, खूब नाम रोशन होइ। तऽ पगला गेल छी पूरा। कहियौ पहिले, कह की बात छै? हम जॉब करऽ चाहै छी। जॉब, नौकरी। गए में पगला गेल छी छोड़ी। देखी, तू जे सपना देख रहल छी ने, ओ तोहर सपना के पूरा होवला नहीं छौ, तऽ बेकार के ई सब छोड़ दे। पप्पा सा परमिशन दिया दे ना माँ। पापा नहीं, हम नहीं परमिशन परमिशन दिया सकबो। अपने जो जाकर अपन पप्पा से परमिशन लऽ ले। यदि ओ दै छथुन तऽ कर, हमरा में कोनो हर्ज नहीं है। जा, हाँ जा, हमरा नहीं सब सौंपो। प्लीज ने माँ, तू पप्पा से परमिशन दिया देना, प्लीज ने माँ। ओ हमर बात कहियो सुनलखिन है जे आइ सुनथिन? ठीक छै, हमही जाइ छी पप्पा से बात कर ले। देखिए, तोरा जगह पप्पा नहीं कहतो। पप्पा एकदम एक चुटकी में कहत, हमार बेटी जे मर्जी से करत। जाओ अहाँ, जब करूँगा। पप्पा, पप्पा। हाँ, की बात? अहाँके एकटा बात कहैके छलै। कहियौ। हम सोचै छी जे एहन किछु एकटा काज करी जाहिसँ अहाँ सबके खूब नाम रोशन हुए। ई तऽ बहुत खुशीके बात छै। तऽ की करऽ चाहै छी अहाँ? नहि, मतलब हमर मोन छलै जे हम जॉब करी पप्पा। मतलब नौकरी करऽ चाहै छी। हमर सबके समाजमे ई सब नहि होइ छै। बेटी घरसँ बाहर नहि जाइ छै, बुझलियै? जी पप्पा। आ रहि गेल नौकरी चाकरीके बात, तऽ अहाँके एखन उमर भेल विवाह करऽके। ओहि लए हम सब जगह बात कऽ रहल छियै। नीक घर बर खोजा रहल अछि। एखन तऽ अहाँ विवाहके तैयारी करू गा। पर एखन हम विवाह नहि करऽ चाहै छी पप्पा। बेटी पराया धन होइ छै। आब इएह दिन हमर आबि गेल अछि जे बेटीके कमाइ खेबै? बेटी पराया धन क्या होइ छै पप्पा? अगर अपन घर जायब, ओतऽ जाकऽ अहाँके नौकरी चाकरी जे फुराय से करब, बुझलहुँ? चलू, जाउ आब। केओ सुनै छियै? हँ हँ, कहियौ। हमरा ने अहाँसँ एकटा बड़ जरूरी गप कहैके अछि। अहाँ हमरा नहि कहबै तऽ ककरा कहबै? कहियौ, की कहऽके अछि? हम नहि जॉब करऽ चाहै छी, परमिशन भेटत की? अहाँके जॉब करऽके अछि? नहि, देखियौ, हम साफ साफ कहि दै छी, हमर घरमे ई परमिशन नहि छै जे कनिया सब घरके बाहर जाकऽ जॉब करे, नौकरी करे। करऽ दिअ नहि यौ। की चाहै छी, जे चारू ओर हमर बदनामी हुए? ओते हम सुनऽ नहि चाहै छी। अहाँके जँ किछु करऽके अछि तऽ अपन बापके घरमे जाकऽ करू, एते ई सब नहि चलत। फेर दोबारा नहि तऽ सीधे ई तऽ झुट्टो के एते रामायण सुना देलखिन। नहि, हम माँ जी लग जेबै, माँ जी से परमिशन मंगबै और माँ यदि राजी भऽ गेलखिन, परमिशन दऽ देलखिन, तऽ ई की करथिन? माँ, माँ, माँ। की भेल? उफ, पूजो पाठ नहि ढंगसँ करऽ दैया। की भेल, कहियो तऽ, की भेल? अहाँ से एगो गप कहैके छलै। हँ, कहियौ ने। मतलब हम किछु एना करऽ चाहै छी जे अहाँ सब गोटेके ने खूब नाम रोशन हुए। आइ तऽ बड़ नीक गप छै। हँ, तऽ कोना करऽ चाहै छियै नाम रोशन? एते हम पढ़ल छी, ई पढ़ाइके तऽ कोनो काजमे लगबऽ पड़तै ने माँ। हाँ, हमरा पता अछि अहाँ बड्ड पढ़ल लिखल छी, बड्ड अहाँके बाप माय बड्ड पढ़ेने अछि। हम चाहै छी जे नौकरी करै लए। की कनिया सुनू, हमर सबके घरमे ई रीति रिवाज नहि अछि जे दोसरके लड़कीके आनि कऽ बाहरमे कमाइ लए भेजी। हमर बेटा सब अपने बड़ पढ़ल अछि, बड देखै छी ने केहन केहन जगह नौकरी करै छै, तऽ ओकर सबके कमाइ की कम पड़ि गेल अछि जे आब अहाँ जेबै बाहर? एँ, अहाँ तऽ बड़ मन चढ़ुआ छी। अखन 6 महीना नहि भेल अहाँके ई घरमे पैर रखनाइ, अखनेसँ अहाँ बाहरमे उड़ऽके सपना देख रहल छी। ई सब नहि चलै छै जे घरक पुतोहके नौकरी करै लए बेचियै, बुझलियै? लोग दूसत थूकत हमरा सब पर। आमी होइ छै ई सब माय नहि सिखेने अछि। लबर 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 ठोर पर बड़ी पकैत रहैया, ई सब विधि नहि अछि। जो अहाँके नौकरी करऽके छलै तऽ अपन बापके घरमे किया नहि केलहुँ? जते सब नाटक नौटंकी सब एहिठमा चलैया हिनका सबके। पर माँ, बस एक बार कहि देलहुँ ने जे ई सब एतऽ नहि चलै वला अछि। ई हमर घर अछि, हमर, बुझलियै? जो अहाँके नौकरी और चाकरी करऽ के अछि तऽ अपन बाप के घर में जाकऽ करू, एतऽ ई सब नहि चलै वला अछि। चलू जाउ एतऽसँ। बड़ एलखिन है पद्मिन की दाई नौकरी और चाकरी करे वला। चलू जाउ एतऽसँ। बाबूजी कहलखिन बेटी पराया धन होइ छै, तऽ अपन घर जखन जायब तखन नौकरी करब। और पति और साउस कहै छथिन ई हमर घर अछि, अहाँके घर नहि अछि, अहाँ अपन घरमे जाकऽ नौकरी करू। तऽ हमरा पूछैके ई छलै जे एकटा बेटीके, एकटा लड़कीके अपन घर कोन होइ छै? किया बेटी पराया धन होइ छै? गय मैं, गय मैं, भोरे भोरे ई महारानी बनि सबरि कऽ कतऽ जा रहल छी? हम अपन घर बनबै लए जा रहल छी।